ए सुनै छियै ये आय ए कपड़ा नेने आ भोज खाइ लए जाब भोज खाइ लए जेबै हाँ रुकू लाबि दै छियै या कपड़ा तऽ सब फटल या इएह पिन्ह लिअ जाउ भोज खा के यौ ई कथी छै? ई हमर नाइटी छियै ठंडा लागत गरम या ना ताहि दुआरे गर्मी हेतै दुआरे पहिना दे पहिनू ना पहिन लिअ। एको फेर छौ कि चलि गेल अहाँके कपड़ा हम पिन्है छी आ हमर पिन्हबै तऽ अहाँके की जायत से कहू तऽ तऽ कथी भऽ जाय आ ई कथी छौ कपड़ा लड़की सब पहिनै छै कि नहि ई पहिनै छै कथी जंगिया छौ दुइटा हाँ, कनिया जंगिया या छै। ओ नीचा मे पिन्हा छै हम ऊपर पिन्हा दै छी केना अहाँ कर लगलियै सुनू ना। घर मिला देलियै दुइटा कन्या छै ने हाँ। हमरा को दुनू बहिने भेलियै ने हाँ, हाँ। अहाँ ई ऊपर पिलिया आ उ नीचा नीचा पिन्हा पिन्ह देलियै छोटकी तऽ अच्छा एकटा बात कह तऽ हाँ तोरा आर के बाबू के गाम में स्कूल रहो कि ने स्कूल रहे लेकिन पढ़े नहीं जाते नहीं जाइ छियै हम सब पढ़े हाँ। कला जते पढ़े जकरा काम नहीं रहै छै से नहि जाइ छै पढ़े हाँ एहन सुंदर सुपेरियर लड़का नसीब में लिखेले रहो छठी रात में चलू सब गेलै आ पहिनू जल्दी हाँ, जाउ तऽ सुंदर छियै ने तऽ कनि पहन लिअ हेरो कुछ रो अच्छा एकटा बात कह तऽ गे हाँ तोरा आर के माय छलो कि छोटे में मरि गेल ए माय नहीं छै केहन बात माय बजै छै छी नहि तऽ आ जाइ छै से नहि माय के देखै छै माय लोग माय बेटी का संस्कार सिखबै छै तोरा आर के अड़ोसियो पड़ोसियो के ने माय रहो गया है हमरा माय अपन नहि माय छै है अपन माय छै घर में हम्म बाप छै माय छै के नहीं छै माय गवार के छौ कि मुरुख छौ पढ़ लिख के टैलेंट एकर छै बात बोलै छै एकरा बात में नहीं आ बहिन अब कहै छौ कपड़ा पहिना जल्दी हाँ, चल पिन्हाओ घरमे जाओ काम भोज पड़ल। खा के आओ हमरा लग कुछो कुछो लेने आब रुकू ना बगल भी मौगी सब के रुकू पहनू ना के नहीं पहिनू खुशी एना केना को लगलियै गुस्सा सीता अरे तोरी फट गेल तऽ पीन लिअ ना रुकू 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 देखी के हम्म, अरे गो बाप गो कते सुंदर कते सुंदर लागै छै ये बड़ी सुंदर लागै छै अरे पिन में ई गमछी पिन्ने रहबे कर ना नहीं खोलू अरे देखी जा गए नीचा में हम नीचा में के पिनबै ई तऽ लाल लाल छै अरे तोरी खोलू ना अरे तोरी खोलू ना अरे नहीं छै कपड़ा लोग की बाप करते लोग देखते रहो तोरी खोलू ना उठू ना अरे बाप तब गो उठू ना गो पेना पेना गो हमरो मोगिया बनबै छै गो हाय कपड़ा पहिने से मौगी नहीं भरे छै खोल बाप ई पहनू पहनू केना एना कोन लगै छै हम बच्चा जकाँ चिचियाए लगै छै वाह, तब कपड़ा अहाँके नहीं आते ने पिन्हा बाप। देलियै। उठू ना उठू नहीं गो लाजे छै कबाब एतऽ के छै लाज होइए अहाँके? बाप गो। ये उठू ना मत रे, उठू ना अगो पकड़ नहीं पकड़ नहीं गो पहनू ना नीक से अगे हमरो जे मोगिया बनबै छी के पाने फैक्ट्री में काम के करते अही करब अखनी पहन लिअ ना हां नहीं गो पहनू ना नीक से लड़का वाला कपड़ा पहिने से लड़का अगे बन दुनू जाइ छै टांग एके में टा में ढुकि गेलौ गे ना अलग अलग ढुकल ढुकल अगे बाप लाजे जब ए नहीं हेतै लाज कोई के ऐसे ना के छै ना करे के अगे बाप। गई मैं अगे बाप पहनबै अगे तोरा आर का मारे पाछू ले जे पहनू उठू अगर दुईटा मौगी के फायदा उठू ना ये अगो कपड़ा नहीं छै तै ने पिन्हा दै छी रह गए अगे दुनू टा टांग एके में ढुकि अच्छा गेलै लगै छै। नहीं नीक लगै छै छोड़ छोड़ हाथ छोड़ छोड़ू ना हाथ ये कते सुंदर लगै छै देखियौ तऽ जे मोबाइल में फोटो घिचते हाय मोबाइल लग घर में छौ ले के बहुत सुंदर लगै छै अगे बाप कथी भेल कथी बाप भेल बाप बाप ए ने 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 कोन नीक लगै छै ना कवलाल प्रसाद नीक लगै छै ना आय कथी चुप करै छियै बाप लाज नहि छौ एको रति ने कथी लाज ओ। एरा कपड़ा नहि छै कपड़ा सब फटि गेलै तऽ बाजार जेबै तब ने कीन के लाबे हाँ। तोरा पिन्हा देली ओ बाप। फोटो खिचती ना फोटो रह। खींच हां अगे रहने के झापा दी ना ये झोंपै ये कोरा के इज्जत नहीं छ तोरा आइ कवलाल प्रसाद लट लट करै छ कपड़ा अरे पहिरले हमरा छै 2 किलो इज्जत पहिने रे ए मोबाइल मोबाइल एकरा साड़ी पिन्हा ई बेसी उठै छै हम नहि छै एकरा साड़ी लाउ पकड़ तू ओ बाप अपन अपन घर वाला के पेन्हा लाज अरे भागो न भागो न अगे बाप ओ भागो न छोड़ा ने रे छोड़ा ने रे कवलाल प्रसाद साड़ी पिन्हा अरे पेनु आई आई रे घर वाला भागो न एकरे पिन्हा ना लबरा कवलाल प्रसाद के भाग लगे दीदी घरे भाग भाग गेल हे कतऽ गेलियै ये भोज खा जाना यौ एगो बाबू गो ओ गो बाप ए रुकू तो ना बाप भोज खा दे जो भोज खा लोटा दे लोटा भोज खा दे लोटा दे अबे तोरा बापा के कोन गाय पर बो एते कपड़ा रहे तो तोरा नहीं मिलल लेने चल के भीजल छै देखियौ ओहो भीजल छै आ ई पिन्ह के जेबै तऽ की भए गेलै कहू तऽ नीक लगै छै बड़ सुन्दर छोरा वाला कपड़ा छोरी पहिनै छै कि नहि पहिनै छै पहिने छै ने तऽ छौ अथी छोरी सन लड़का चाही। अहाँ के छियै शीशो क? हमर लड़का जियल छै। त जियल छै त नीक वाला बात। नहीं तोरा आर संगे हम जियल छी। हे अच्छा अच्छा खा के सब लोग उठ जाते। हां जाओ। हे सुनू ना, एमे कनी दही लेने या बा चीनी, हम बहिन मिल के खाना खा हां जा के? जा फेर भोज खा ई के जाओ। आय मन लगल रहते 2-3 साल पहले। हे सुनू ना, जा, जा, जा। कोई कुछो कहत ना हाँ तो ककरो बात नहीं सुनब। कहत कि हमर कनिया नया मॉडल खैছে त ई मैक्सी पिन्हा देल। हां जाओ जाओ। बुझलियै? हाँ कनिया के हम देलियै नौरी। हे नौरी नहीं त केहन छी अहाँ? ये पेहनू ना लोटा ला ना बहिन के। चल भी घर वाली के नीक लगै छै। एखने खोलू हम ना। चल वहाँ पर दया भोज वाला चल। भोजे वाला देब। पकड़ पकड़ पकड़, भोज वाला चलू, अहाँ छोड़ आबी चल। हुआं गे, छोड़िए। नहीं सुनते सुनतै ना? कथी कथी कथी? भोज में जे 4-5 गाम के लोग 5 सब आयल छै त की करतै त? सुन। की करतै? एकटा मौगी होइ छै से इज्जत बढ़बै छै। अहाँ की इज्जत नहीं बढ़ेलियै? देख त नहीं पिन्हा के एकटा सब साल कपड़ा है की? आ, सुन सुन सुन, आबा लागत है कपड़ा। आ, सुन गे कहू ना। बगल भी एकटा मौगी घर के लक्ष्मी होइ छै, घर वाला के मोछ हरदम ठड़ा करने रहै। ठड़ा ठड़ा नहि नहि छै, ठड़ा कऽ दै छी की? सुन गे सुन, बगल भी एगे सुन ठड़ा कऽ दै छी, हमहूँ ठड़ा कऽ दै छी। सुन। हां मौगी एहन होना चाहिए। सुन न, गला सुन लिया, कनी मोती पहन लिया। लगा दे, लगा दे, नीक मोती लगा लागत मोती पहन लिया। हां तो एना सुन कर ना। की कहू ना, तरका काटि के ऊपर का साइड दे हमरा तब हाँ। सब चीज ठीक भए हे जेतै। केहन बात बज, लोग सुनत की कहत? आ लोग जे ई देखतै तऽ की कहतै? एके बेरा कहली ने लड़का वाला लड़के पहिरे छै त लड़की वाला लड़का पहिर लेलकै त की भऽ गेलै? लोक जे कहत त दूसर त अहाँके मुँह नहि रहत जवाब देबै तऽ ला। सब चीज अदला बदला कर ना। अदला बदला एकर करे कहीं भेलै आब रहतै त कने देतियै। अदला बदला करे वाला अच्छा रहतै, सुन करिए ले ना। सुनबी कनी सुनि ले। अच्छा कहू। बोल बोलू ना बोलू। हां एकटा लड़की एहन होइ छै घर वाला के फांसी पर से बचाबै छै। त फांसी पर से बचेले जा, नहीं छी। अरे अहाँ। पहिले अहाँके चढ़ी नहि देब। अरे धद कालबी जे से फांसी पर चढ़बी। हां धद कालबी से कनी सने सुन। हां अब तोरा आरके नहि बज, खाली सुन। हां हां सुनू भाई। एगो एहन कनिया होइ छै, एहन जनी जाइत होइ छै, हां मरद के मोछ हरदम ठड़ा करने रहै छै। ठड़ा क्या दै छी? दुनू हमहूँ सब तऽ ठड़ा कऽ दै छी की? कऽ दै छियै। भऽ गेलै ठड़ा। पैर में ठड़ा। एहिठिना कहै छै गे भैंस के अगाड़ी में जे कतबो अंग्रेजी बजा बजेतै हां भैंस पजवाय करिते रहतै। से तोरा आरके छी भैंस, हम बात कहै छियै दोसर आ सुनै छी दोसर। कनी सुन। त भैंस नजर आबै छी। आ सुन अच्छा सुन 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 एकरा बात सुन लही। सुन, अखनी जे हम भोज खाय लए जाइ छियै, सभा फर भोज छै। हां ओहि भोज में हमरो 10टा कर कुटुम एतै कि नहि एतै? एतै की? एतै नहि तऽ तऽ ओहिठिना जे ई ड्रेस लगा के जेबै हां तऽ तोरा आरके घर वाला के बकलेल बुझतै कि काबिल? काबिल बुझतै की? अखनी जे सभा पर भोज भए रहल छै, हां ओ भोज खाय लए जे जाइ छियै ओहिमे हमर 10टा कर कुटुम आयल हेतै कि नहि? ये लेतै की? हां हां ओहि 10टा कर कुटुम में तोरा घर वाला के जे एना देखतो तऽ बकलेल हाथ छोड़ि के निकहा काम कहतै गया? नहीं से त बकलेला कहबे करते। हां ताहि दुआरे तोरा आरके जे हमरा पछाड़ि के लछाड़ि के जे ई पिन्हेली या हां कहाँ से धोती गंजी में नील दैती, नहीं तऽ पेंट शर्ट सफा कए कऽ लोटा दैती, आराम से कहती जाओ भोज खाय ग। तऽ तोरा आरके भोर साँझ दारू तारू पियै छी ग? केहन से अहाँ दारू पीबे ने करै छी, अहाँके कनिया दारू पियत? तऽ हमरा जे ई पिन्हा देलही या मतलब तोरा आरके सौतीन के डाह भेलो कि हमरा पंगु बनबै छलै? नहि पंगु नहि बनेलियै अहाँके, लेकिन मतलब बहुत दिन भए गेल अहाँ से कनि हंसी मजाक नहि केने रहियै, तैं हंसी मजाक ए, करे हंसी मजाक करै छली? हां हाँ। तऽ हंसी मजाक कए के खोल। हां चलिए खोल दै छी। लेकिन एहन काम नहि करियौ। नहि। अपना दुल्हा के इज्जत बचबै छै के? कनिया। वेरी गुड, हाथ मिला। हैया लिअ न, तहु मिला न, लिअ। अरे चाबै छी कपड़ा लगा। अरे कते नीक कनिया हमर गो। चल घर में खोलिया गो। चल घर में खोलबै। चल। अरे वाह रे वाह गो, बहुत